नहीं के ककरो शौचालय नहीं है सौंसे धूले आ तब जंगल में हम कमाई के जाले पड़ता है। जंगलो नहीं भेले क्यों फूफा की को लगै छियै निकेरा निकेरा बोला निकेरा कखन एला कौ ए एला हमरा भोगले एक घंटा भोगले एला एक घंटा भोगला हाँ। बुझा की कहियौ? बढ़िया केला होली के दिन चलि एला तू अपना गाँव बुझला कि नहीं कहलिया की फूफा हाँ। अखन कतऽ जाइ छह तू ए शौचालय तो गाँव में कतौ नहीं छले हाँ। तब जंगल में हमरा झाड़ा फिर गेल ए तऽ हम तऽ गाछिए बिलछी में झाड़ा फिरे ले जाए गन शौचालय में जे होइ छै से हे। आ जंगल में अंतर छै हमरा बनि गाँव जाइ में छै हमरा गाँव में कोई बनेनिए नहीं आ जो बनेने है छै गोइठा कलची लाके कने शौचालय में बाप रे बाप गोठा काछी कहलिया की खाली सब चला ना हमरा साथे चला ना कनी हैं? पार्टी मनबै छी हम सब पार्टी हाँ आइ होली के पार्टी मना रहल छै ना हाँ जुना अपन भोज नहीं करे कर अथी जे नया साल में हाँ, हाँ, तऽ हाँ। नहीं हम सब नया अरे होली में अपन भोज कर रहल छियै आ कथी के अपन भोज कर ले छै तेल के कथी ए पुआ के ए तब तो और मजा आबि जेतै हाँ, होली में पुआ ए बाप रे बड़ मजा आइते छै बहुते गोला आइ चला ना बहुते बात छै हाँ। तब तऽ खूब होइ छै डांसो खूब की चलते एकदम ए फुफा बढ़िया केला चलि एला हमरा गाँव नहीं तऽ देखा ना आइ तऽ एकदम धमकी जल होली हो तऽ टहलका एकदम मचि जेतै एकदम अब आइया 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 ए जब पॉपी अरे देखी ना के एले के हौ आइया जुना लाल फुफा अरे ई आया कहाँ चले रही गला हां आय ए मोन भोग ले तऽ आबि गेल कहले होली में जा रहल छै ई तऽ उएह है कन जकरा कनिया के पटे के हम रंग लगा देने छलियै बाप रे देखै छियै ई तऽ लागे आबै कि हमरा कनिया के इएह रंग लगेले छलै हां आग ये चोरी के तू है ओए काका काकी ओए लड़ाई कर कनिया को लगता है आइ दबो की भेलै हमरा कनिया को उठा उठा रंग लगा के बेच कथी भगले होली के दिन कथी भैया ई आहे हम नहि बुझलू कि अहाँ हमर साढ़ू लागबै हम कहलियै कोई अनजान व्यक्ति छै नहि चिन्हलू साढ़ू साढ़ू हां आ वो होली के दिन में झगड़ा लड़ाई कर अरे खुशी खुशी होली मनाबा बुझला कि नहीं ये टोपी के जल्दी चल जा ए जलना लग जा चले जलनो ने भेले एतबे जलना भेले एतबे भेल दूर जो ओइ जरना से की होते रे हट हट ए देखी कते सुंदर सुंदर फूल अरे होली में पुआ छै फूलल फूलल भैया फूलल फूलल होली में पुआ छै फूलल फूलल आ साली के गाल से खूब मोला मोला हाय रे हाय हाय सारे रे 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 रे। ये सारू हमारा महाराज तब बैठल छै ये सारू देख लो हां कहू ना होली में कितने सुंदर सुंदर पुआ बन से रहल तऽ है पुआ तऽ एकदम है ना, बढ़िया एकदम चखना के लिए हाँ। मगर कुछ खंभा के जुगाड़ करियो ने हाँ, खंभा हेतै मजा नहि एतै छियै। भऽ जेतै खम्भा ओहि लए हो जेतै आउ, आउ। तऽ बैठल के चलू दुनू सारू लऽ के आबै छी साली साहिबा बउआ बेटा हम अभी आता है कतऽ छै तुरंत आता है बस तुरंत आता है मुंह बना के आबे है तोहर बाबू। चलो साली आप अरे सारो जी हाँ चलते हैं बढ़िया तरीका से पैक मारेंगे हाँ। खूब होली खेलेंगे क्या मजा से एकदम खेलेंगे होली। मेहमान हो यो ससुर जी अभी तक रंग नहीं खेललिए है लगा दू की हाय छोड़ू ना ई बात सब कल हमर बेटी के देखलियै बेटी हाँ? हाँ हाँ देख लिया है ए, कतऽ? ओ, पार्टी मना रहल है। पार्टी मना रहल है अखन तक एकरा सबके छुट्टी नहीं भेल है बुझियो जे है ना झुमरी चले जा छै के जे तोरा अखन तक नहीं भेल हुआ अरे किया तम चार चार बाबा हो पार्टी कौन चीज के पार्टी पुआ के पार्टी देखे छ पुआ छने छ देखे छ अच्छा पुआ बना हां रहल छै पुआ बना रहल छ देखे कहलियो की गे गे हमरा दे ना गे एगो अरे एगो दे ना अच्छा ठीक छै ले जल्दी दे ना अच्छा एगो पता ला रउआ हमरो हमरो एकटा लावा हमर देखै बाबूजी छियै के दही गे अल्लाह का कला ओए ओए बड नीक काज करे जाइ खा छै के बतावा ना केहन केहन बनलै ह हम सब बनेलियै हम जल्दी से कहियो नहीं बनबै छी लेकिन देख बनेलियै त केहन बनल बाप छै रे बाप बड़ी नीक बनेल हन लेकिन तू नीक बनल छै ना अरे कली बहिनी बड नीक हो गे हमरा हाथ के कहीं केहन लगे कते सुंदर बनबै छी हम बड नीक लागे हो गे से त अरे हम फोफी जे फोफी कोनो भी चीज अगर ठान लै छी त क के रहै छियै कते नीक फूल फूल भेलै देखै छियै कते नीमन लगे है कते टेस्टी बुझा रहल छै खा ले ना गे खा ले ना वाला ओइ ना खबे ओइ अच्छा देखियो अच्छा लियो एका ठंडा दही वाला आ तब दै छी हां दै छी दै छी दै छी ला सबका फाड़ेंगे सबका चीर देंगे उतार देंगे कोई नहीं बीच में बोलेगा ए, ए, ससुरवा ए, खराब करे छै रे। चल ससुरबा, ससुरबा करे के छै। कोई नहीं पड़ा, कोई नहीं। दारू शराब होली में खा पी का झगड़ा लड़ाई करे के होली होली रखो बाप के अलुआ ये घोट पी नहीं ले या कि सबटा दलामा कर ले लगैया। एक पैक मार देले है कि पी खा के डरामा करऽ लगे है के। ड्रामा करे है, एहन एहन के त मार के गोली छोड़ा देबाक चाही। जा, चल। एने एने आदमी चल, एहन पर। और काका हां हो हे कनी होली बाकी छै। हां देखै छ, एकरे सब के कारण दूसरो के होली नहीं खेल सके है। कहता नौटंकी क के धो दे है के। कुल भाई हमू नहीं चलो जाइ हमू जाइ जाइ। बुझ हे भगवान की सोचली, सब कोई मिल के होली के पार्टी करब, खायब पियब आ खूब के होली खेलब, आ से पियक रहा सब कही के आबि के पी खा के नौटंकी क के धो देलकै। आँय, अब सबके सब चलि गेलै, कोना मनबिहे अकेले हम होली, दूर जा। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना सबसे पहले अहाँ सबके होली के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। दर्शक बंधु, अखुनका हम सब जे होली के वीडियो देखेलहुँ हन, एहिमे इएह देखाबऽ के कोशिश केलहुँ हन कि किछु लोक गाँव समाजमे एहन होइ छथि कि होली के दिनमे 2-4 पैक देलाके बादमे मतलब आउट ऑफ कंट्रोल भऽ जाइ छथिन। बिल्कुल गलत बात छै। कते सुन्दर होली बीत रहल छलै हन, कते सुन्दर ओहि बीचमे देखलियै 2 पैक मारलकै और आउट ऑफ कंट्रोल भेलै, और जे पिकनिक मनि रहल छलै, जे होलीके पार्टी चलि रहल छलै हन, सारा मजा ही किरकिरा कऽ देलकै। तऽ हमर कहऽके तात्पर्य ई यऽ कि जरूरी नहि छै कि दारू पी कऽ अहाँ खूब कुदलियै, खूब हंगामा केलियै, खूब नाच ड्रामा करबै तबे होली भेलै। होली शान्तिपूर्ण जते हेतै तते आनन्द एतै। हमसब इएह चाहै छी कि अहाँ सब होली खूब शान्तिपूर्वक मनाउ, ओहिमे मारि दंगा नहि करू, एक दोसरके साथमे हल्ला फसाद नहि करू, गाँव घरमे कोनो एहन काज नहि करू जाहिसँ कि अहाँके बादमे पछताबऽ पड़ै। तऽ अहाँ सब होली बढ़िआँसँ मनाउ, खूब आनन्दसँ मनाउ। आओर हमर सबके जे अखन जे भी हमसब वीडियो बना रहल छी, खाली होलीके ही बना रहल छी, तऽ अखन जतेक भी वीडियो रिलीज हैत हमर चैनल पर खाली होलीके हैत। तऽ होलीके वीडियो देखबाक लेल हमर सबके YouTube channel Jio Mithila comedy, Mithila comedy centre, coffee blog, Dhorba express, Dhorba blog, Dhorba express, ई सब चैनलके अपने सब सब्सक्राइब करू और फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबाके अपने सब फॉलो करू। हर दिन अहाँके अखन होलीके वीडियो देखऽके मिलत। इएह के साथ फेर नया वीडियो लऽ कऽ मिलब। जय मिथिला, जय मैथिली और एडवांस में हैप्पी होली।